अपने सब लोग के नमस्ते। एखन केओ लाइव एलथि नहि है, हम किछु देर इंतजार करै छी तकर बाद शुरू कयल जाय। ओना काफी सारा लाइव छलै तऽ ई सम्भव छै जे लोकसब थाकि गेल रहथि एखन तक लाइव अटेंड करैत करैत, लेकिन एखन एक व्यक्ति हमरा देखा रहल छथि लाइव, सविता जी सेहो आबि गेलखिन हँ। तऽ अपने सब लोकके नमस्कार। और हम नवीन चौधरी छी, अनुज जी सेहो छथि। तहन आब हमसब आबि गेल छी, तहन हम आइ शुरू करै छी एकरा एहि सेशनके। तऽ हम शुरुआत अपन परिचयसँ करै छी। हमर नाम नवीन चौधरी भेल और हम मधुबनी जिलाके रुद्रपुर गाँवके निवासी छी। झंझारपुरसँ करीब 20 किलोमीटर दूर हमर गाँव अछि। और रुद्रपुर यदि अहाँ सबके नहि पता हुए तऽ अंधराठाढ़ी हमरा सब दिस बहुत पॉपुलर छै। तऽ अंधराठाढ़ीसँ बस ई ठाढ़ीसँ 4 किलोमीटर पहिने हमर गाँव पड़ै छै। तऽ हम ओहिठामक निवासी छी, लेकिन हमर जे छै से सबटा पालन पोषण जयपुरमे भेल अछि। बचपनमे हम गाँवमे रही करीब 3 साल 3.5 सालके उम्र तक। तहन हमर पिताजी केंद्रीय विद्यालयमे हुनका नौकरी भेटलनि राँचीमे, तऽ हमसब राँची पहुँच गेलहुँ। राँचीसँ फेर ओ स्कूलके जगह ओकर बाद केंद्रीय संस्कृत विद्यापीठ नामके एकटा संस्थान छै जे ह्यूमन रिसोर्स मिनिस्ट्री चलबै छै, ओहिमे संस्कृतके प्रोफेसर छथि। तऽ तिरुपति हमसब गेलहुँ और 1983 मे हमसब जयपुर आबि गेल रही। तऽ ओकर बादसँ हमर पढ़ाइ लिखाइ सबटा जयपुरेमे भेल और MBA करै लए बादमे हम ओहिठामसँ निकललहुँ। तऽ 2004 जे छै से हम 2002 हम जयपुर छोड़ि देलियै। ओकर बाद हम अलग अलग शहरमे घुमलहुँ फिरलहुँ। शिक्षा जे हमर अछि से हम MA केने छी इकोनॉमिक्समे। और जेना सब मैथिल लोकके होइ छै ने जे कतहु PO के परीक्षा दऽ देल जाय और या फिर लेक्चररशिपके तैयारी कयल जाय, तऽ ई सबटा विचार हमर बनल नहि। MA केलाके बाद हमरा लागल हम किछु आओर करना चाही, तऽ हम MBA के तरफ चलि गेलहुँ। और MBA मार्केटिंगमे केलाके बाद हम दैनिक जागरणमे अपन काज शुरू केलहुँ ब्रांड एग्जीक्यूटिवके रूपमे। हम दैनिक भास्करमे सेहो रही, आदित्य बिरला रिटेल ग्रुप जखन मोर सुपर स्टोर आयल रहै ताहिमे हम काज केने छी। और एखन हम ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी प्रेसमे एसोसिएट डायरेक्टर मार्केटिंगके पद पर छी। काफ़ी लोग बीच में और रहते हैं। त्रिलोकनाथ पांडे जी नमस्ते सर, धन्यवाद किरण जी, धन्यवाद ऋचा। राँची, हाँ राँची बहुत सुन्दर शहर छै। हमर चाचा एखनो ओहिठाम रहै छथि, मझिला चाचा हमर ओहिठाम छथि। और शारदा जी के ननद छथिन रुद्रपुरमे, चौधरी छथि। हाँ हमहूँ चौधरी छी बिल्कुल। तऽ आइ जे हमर बात करैके छै विषय से छै हमर लेखकीय यात्राके बारेमे। तऽ हमर लेखकीय यात्रा जे छै से कनि हमरा कए बेर संकोच होइए विषयमे बात करैके कि हमर लेखकीय यात्रा ओना देखल जाय तऽ एकटा उपन्यास लेखकके रूपमे मात्र 1 सालके अछि। हम एकेटा उपन्यास एखन तक लिखलहुँ हँ, लेकिन राइटिंग जे छै से एज अ हॉबी हम शुरू केने रही 2009 ब्लॉगिंगसँ। तऽ हमर उपन्यासके हम पहिने बताबी जे हमर उपन्यासके नाम छै जनता स्टोर। ई राजनीति पर आधारित उपन्यास छै और थ्रिलर कैटेगरीमे सेहो अहाँ एकरा राखि सकै छियै। ओहिमे बहुत सारा सस्पेंस छै, ट्विस्ट छै और एंड जे छै से काफी अनएक्सपेक्टेड एंड छै एकर। तऽ ई उपन्यास रहै दैनिक जागरण नीलसनके ओहिमे टॉप 10 जे ओकरा सबके लिस्ट अबै छै बेस्ट सेलर, ताहिमे ई 6 महीना तक ई किताब रहै। तऽ हमर लेखकीय यात्रा हमरा कहियो स्कूलमे कहियो एहन शौक नहि रहै जे हम किछु लिखियै पढ़ियै, एहि तरहके कोनो कोनो हमरा कोनो शौक नहि रहै। पढ़ैके जे शौक छै से हमरा काफी देरसँ शुरू भेल। करिकुलमके अलावा हमरा सब ओहिठाम तऽ पढ़बैके लोक बात करै नहि छै, लेकिन 2007-8 के आसपास अहाँ मानू जे हमरा किछु किछु हम पढ़नाइ शुरू केलियै। और शुरुआत जे छै से हमहूँ चेतन भगतसँ केने रही। फेर चेतन भगतके पढ़िकऽ हम किछु आओर पढ़लहुँ, फेर धीरे धीरे वापस हिन्दीके तरफ एलहुँ, फेर हम हिन्दीके पढ़ऽ लगलहुँ। तऽ एकटा ओकर बादसँ हम पाठक भऽ गेलहुँ। तऽ सालमे हम 25-30 टा किताब पढ़ि लै छी। ब्लॉगिंग तऽ हम चंडीगढ़मे दैनिक भास्करमे काज करैत रही, तऽ ओहि समय हमरा एकटा मुलाकात एकटा ग्रुपसँ भेल जे फोटोग्राफीके ग्रुप रहै। हमरा फोटोग्राफीके शौक सेहो अछि और ओहि समय किछु चर्चा करैत करैतमे हमरा एक आदमी सजेशन देलक जे ब्लॉगिंग करऽके चाही। ब्लॉगिंग जे छै से आइके तारीखमे बहुत पॉपुलर मीडियम छै। और ब्लॉगिंगके साथ हम हमरा शुरूमे नहि पता रहै कोन तरहसँ काज होइ छै, तऽ हमरा एकटा डोमेन बनाके देलक जे naveenchaudhary.com से रहै। तऽ डोमेन पर हम शुरुआत जे छै से केलहुँ और ओ शुरुआत जे छै से हमर भेलै पहिने तऽ हम मार्केटिंगके स्टडीसँ शुरू केलहुँ और ओकर बाद धीरे धीरे हम व्यंग्य पर आबि गेलहुँ। हमरा रियलाइज भेल जे व्यंग्य हमर स्पेशलिटी अछि, तऽ हम राजनीतिक व्यंग्य लिखनाइ शुरू केलहुँ आओर ओ 3-4 साल तक हम लिखैत रहलहुँ। 20-50-100 लोग पढ़ै छलथि, लेकिन 3-4 सालमे कनि मनि जे छै से ओकर रीच बढ़ल गेलै आओर 1000-2000 लोग रीडर हमरा हर ब्लॉग पर एनाइ शुरू भेलै। आओर ओहिठामसँ जे छै से हमरा ई अन्दाजा आबय लागल जे कोन चीज हम बढ़िआँ लिख सकै छी आओर कोन चीज हम इम्प्रूव कऽ सकै छी। तऽ ई एकटा जे राइटिंगके अन्दर हमेशा बहुत आवश्यक चीज हमरा लागल कि अहाँके हर रोज अहाँके सीखैवला एकटा नया चीज होइ छै। हमेशा ई कए बेर गलतफहमी भऽ जाइ छै जे हम बहुत किछु लिख लेलहुँ, बहुत बढ़िआँ भऽ गेलहुँ, तऽ हमरा हर ब्लॉग जे छै हमर से हमर ओ भ्रमके तोड़ि दिअ। कोनोमे हमरा पता लागै जे हम पछिलासँ नीक लिखलहुँ हँ, कोनो हमरा लागै खराब। एखन हम अपन पुरना ब्लॉगसँ पढ़ै छियै तऽ कए बेर लगै छै जे कतेक बचकाना छै, आओर कए बेर कएटा हमरा लगै जे बहुत बेहतर छै, एहन हम नहि लिख पाबि रहल छी। तऽ अपने आपके जे छै से इवेल्युएशन ओहिमे बड़ा आवश्यक छै। तऽ ब्लॉगिंगके हमर यात्रा ठीक ठाक रहलै आओर करीब 2016 के आसपास हमरा काफी वेबसाइट सब कहऽ लागल लिखै लए। ताहिमे सत्याग्रहसँ हम लिखलहुँ, lallantop.com पर हम काफी लिखलियै हँ, खबर लाइव पर हम लिखलियै, रिसेंट एखन हम लॉकडाउन पर इंडिया टुडे मे पर सेहो लिखने रहियै। तऽ ओ जे राइटिंगके हमरा जखन वेबसाइट सब आबऽ लागल तहन हमरा एकटा एहसास भेल जे शायद किछु गम्भीरता राइटिंगमे आब आबि गेलै हँ या भाषा किछु ठीक छै तऽ किछु नया कयल जाय। आब ओ नया करै लए पहिला विचार भेल जे कि हम अपन व्यंग्यके संग्रह छापि दी। तऽ व्यंग्यके संग्रह छापैमे हमरा सबसँ पैघ दिक्कत ई लागल जे हम जते व्यंग्य लिखने रहियै आओर ई चीज हमरा डेवलप करऽके अछि जे हम जखन परसाई जीके पढ़ै छियनि या राग दरबारी अहाँ पढ़ै छी तऽ हमेशा लगै छै जे ओ एहन रचना छै जे कहियो पढ़ियौ अहाँके लगै छै उचके छियै। लेकिन हम जते व्यंग्य लिखने रहियै ओ व्यंग्य बहुत टाइमिंग बेस्ड व्यंग्य छै। ओ टाइमिंग जे छै से अहाँके एहन छै जे आइके जे घटना भेलै हम ओकर ऊपर किछु व्यंग्य लिखलहुँ तऽ ओ 2 महीना तक तऽ ओ लोकके पढ़ैमे बुझैमे अबै छै, लेकिन एक समयके बाद अहाँ बिसरनाइ शुरू कऽ देबै। जेना एकटा हमर व्यंग्य बहुत वायरल भेल रहै, खूब चोरी भेल रहै, घुमबो केलै ओ, ई रहै रावण की प्रेस कॉन्फ्रेंस। तऽ रावण की प्रेस कॉन्फ्रेंस जे हम लिखने रहियै से अन्ना हजारेके जखन आन्दोलन होइत रहनि ताहि समय कपिल सिब्बल काफी अटैक हुनका ऊपर केने रहथिन, तऽ ओकरा हम ध्यानमे रखैत केने रहियै जे अगर रामायण आइ होइतै तऽ राम और रावणके बीचमे कोन तरहके चर्चा होइतै। तऽ रावण कई तरहसँ रामके अटैक करितथिन सोशल मीडियाके युगमे आओर कोना हुनका आरोप लगबितथिन कोन कोन चीजके। तऽ ओ एकटा व्यंग्य ओहिमे बनलै। आब ओ व्यंग्य जे छै से अहाँके पढ़ैमे आइयो नीक लागत, लेकिन ओकर कंटेक्स्ट जे छै से लोक बिसरि चुकल छै जे ओ अन्ना हजारेके समय रहै तऽ ओहि समय ओकर कनेक्शन बैसै छलै। तऽ ई एकटा बहुत पैघ हमरा लागल जे हमर व्यंग्यमे कमी अछि जे हमर व्यंग्य टाइमलेस नहि बनि पायल एखन तक, तैँ हम व्यंग्यके लिखैके विचार छोड़ि देलियै। ओही पीरियडमे अहाँके JNU मे कएटा घटना भेलै। JNU मे जे घटना सब भेलै से आब हम ओहिमे कोनो ओकर पक्ष या विपक्षमे नहि जा रहल छी, अपन राजनीतिक हिसाबसँ जकरा जे सूट करै छै तकरा ताहि हिसाबसँ देखू। लेकिन JNU के घटनासँ हमरा एकटा चीज जे बुझैमे आयल, छात्र राजनीतिके बारेमे देशमे लोकके पता नहि छै। हमरा सबके देशमे छात्र राजनीतिके बहुत अलग दृष्टिसँ देखल जाइ छै आओर एकरा जे छै से एकटा गुंडागर्दीवला एलिमेंटके रूपमे देखल जाइ छै। किछु फिल्म सब एलै हँ छात्र राजनीति पर, लेकिन ओ कोनो फिल्ममे हमरा ई महसूस नहि भेल जे छात्र राजनीतिके देखायल गेलै हँ ओहि तरीकासँ जे वास्तविकतामे होइ छै। हमर एकटा अनुभव रहै छात्र राजनीतिके, हम अपन छात्र समयमे काफी सक्रिय रही, हम यूनिवर्सिटीके चुनाव सेहो लड़लहुँ, तऽ ई सभटा चीज जे छै से काफी भेलै। तऽ ओ हमरा एकटा अनुभव रहै, प्लस जे चीज घटना भऽ रहल छै हम ओहि दुनू चीजके देखनाइ शुरू केलियै आओर एहिठामसँ हमरा विचार बनल जे कि हम एकटा उपन्यासके लिखी। तऽ उपन्यास जे छै से राजस्थानके छात्र राजनीति पर शुरू भेलै, लेकिन एहि समय फेर एकटा चीज छै जे अहाँ हम कहलहुँ टाइमलेस हेबाक चाही। तऽ हमर एहिमे जे टाइम छै उपन्यासके ई 96 से 2000 के टाइमलाइनके ऊपर ई उपन्यास छै पूरा, ओहि समय किछु घटना लेल गेलै हँ। लेकिन 96 से 2000 के टाइमलाइनके 2020 में केओ क्या पढ़ना चाहते? कएटा बच्चा एहन छै जे 96, 97, 98 में पैदा भेलै, सब 21-22 सालके बच्चा छै, ओ 96 के कहानी किया पढ़तै? तऽ ई जे टाइमलेस टेल वाला चीज होइ छै से हमरा लागल बहुत जरूरी छै भेनाइ। तऽ हम अपन किताबके एक बेर फेर ओकरा रोकलहुँ, किताबके रोकि कऽ हम एक बेर स्टडी केनाइ शुरू केलहुँ जे घटना सबके हम डालनाइ चाहै छियै, इंसिडेंटके हम डालना चाहै छियै, कि ओहि इंसिडेंटके इम्पैक्ट आइके तारीखमे सेहो होइ छै सोसाइटी पर, कि अजुका जेनरेशन ओहि घटनाके कनेक्ट कऽ सकै छै। तहन आइ काल्हि यूनिवर्सिटीमे की भऽ रहल छै तकर हम स्टडी केनाइ शुरू केलहुँ। हम काफी न्यूज आर्टिकल सब देखलियै आओर तहन हमरा आइडेंटिफाई भेनाइ शुरू भेल जे कोन कोन फैक्टरके हमरा बिल्कुल इग्नोर नहि करऽके अछि। जेनाकि जातिगत राजनीति। आब जातिगत राजनीति अहाँके हर जगह देखा जायत, यूनिवर्सिटियो सबमे छै, स्टेटके राजनीतिमे छै, तऽ जातिगत राजनीतिके इग्नोर नहि कयल जा सकै छै। तऽ हम ओकरा पूरा तरहसँ ओहिमे देखेलियै। अपना कोनो विद्यार्थीके मोहरा बनेनाइ, ओकरा इस्तेमाल केनाइ, प्लस मुख्य धाराके राजनीति कोन तरहसँ छात्र राजनीतिमे घुसै छै, ई चीज आइयो देखै छै। जेएनयू के उदाहरण बहुत बड़का छै, कई तरीकासँ पूरा राष्ट्रीय राजनीति ओहिमे शामिल भऽ गेल रहै, हर पार्टी। तऽ ई जे छै से एखनो लोकसभ ओहिमे घुसै छै। तऽ ई कएटा हमरा लग इनसाइट रहए, जे इनसाइटके देख कऽ हमरा लागल जे अगर हम 97 2000 के घटनाओ बतेबै तऽ हम ओकरा एहि प्रकारसँ प्रेजेंट करी जे आइ जे पढ़ि रहल छै तकरा महसूस होय जे ई कहानी ओझके कहानी छियै, आओर आइ आओर ओहि समयमे कोइ बहुत ज्यादा फर्क नहि रहै। ओहि समयमे एकटा कम्युनिकेशनके डिफरेंस रहै, मोबाइल जे छै से बहुत कॉमन चीज नहि रहै, पेजरके इस्तेमाल होइ छलै, मोबाइल पर 24 रुपैआ 16 रुपैआके आसपास इनकमिंग कॉलके पैसा लगै छलै। तऽ हम अहू सब एक आधा चीजके ओहिमे मेंशन केलियै ताकि ओ जे चेंज भऽ रहल छै टाइमिंग तकर रियलाइज होय लोकके जे अच्छा सॉरी किछुमे कमेंट आयल रहै हमरा बेर हमरा रहै। तऽ ओहि तरहके घटना सबके सेहो एहिमे जिक्र छै। तऽ एहि उपन्यासके जखन हम रचना शुरू केने रही तऽ हमरा कएटा चीजके हम बहुत एहिमे हमरा ध्यान राखऽ पड़ल। एक तऽ राजनीतिक जखन अहाँ लिखै छियै तऽ ई बहुत बड़का रिस्क रहै छै जे अहाँ कोनो आइडियोलॉजी बायस्ड तऽ नहि भऽ जेबै। तऽ हमरा सङ्ग एकटा ई दिक्कत रहै जे हम कतहु आइडियोलॉजी बायस्ड नहि भऽ जाइए। तऽ हम पहिला चीज एहिमे ई तय केलहुँ जे हमरा कोनो आइडियोलॉजीके नहि प्रेजेंट करऽके अछि, हमरा सिर्फ राजनीतिके प्रेजेंट करऽके अछि, एहन राजनीति जो हर पार्टी करै छै, जाहिमे आइडियोलॉजीके कोनो कनेक्शन नहि छै। जातिगत राजनीति हर पार्टी करै छै, हर पार्टी जे छै से जीतैवला कैंडिडेटके कई तरीकासँ चुनै छै, तकर एकटा तरीका अहाँके सबक सेम रहै छै। तऽ एहि तरहके चीज सब आइडेंटिफाई कऽ कऽ हम एकरा पोलिटिकल आइडियोलॉजीसँ बिल्कुल अलग कऽ के एकटा किताबके लिखलहुँ। पात्र चयन जे छै सेहो हमरा लए एकटा कनि एहिमे रहए संकट, कियाकि पात्र सब हम कएटा आसपास उठेनाइ चाहै छलियै, रियलिस्टिक अहाँके बनेबाक अछि। तऽ रियलिस्टिक कहानी बनबै लए जखन पात्रके अहाँ नजदीकसँ उठबै छी आओर कोनो पात्रके साथ बहुत ज्यादा कनेक्ट भऽ जाइ छै तऽ अहाँ सब बुझि सकै छियै केहन संकट लेखक लेल ठाढ़ भऽ जाइ छै। आओर हमर तऽ घर ओहिठाम अछि, तऽ ताहि दुआरे हमरा जे छै से ओहो एक बेर देखऽ पड़ल। तऽ हम पार्टके जखन हम पात्र सबके देखनाइ शुरू केलहुँ तऽ ओहि पात्र सबके हम आइडेंटिफाई केलियै जे हर नेताके अन्दर किछु कॉमन क्वालिटी सबमे छै। तऽ हम 2-3 टा कैरेक्टरके मिला मिला कऽ तहन हम एकर पात्र सबके रचना शुरू केलहुँ। जेना उदाहरणके तौर पर एहिमे एकटा मुख्यमंत्री छै राजेश सिंह राठौड़। जखन अहाँ राजेश सिंह राठौड़के शुरुआती वर्णन पढ़बै तऽ अहाँके लागत जे अहाँ भैरव सिंह शेखावतके पढ़ि रहल छियै, लेकिन कनी देरके बाद अहाँके एहसास हैत जे शायद वसुंधरा राजे छियै, आओर किछु घटना देख कऽ अहाँके लागत अशोक गहलोत छियै। तऽ ई जे कएटा पर्सनैलिटीके मिक्सचर कऽ के एहिमे एकटा पर्सनैलिटीके क्रिएट कयल गेलै हँ, आओर एना कऽ कऽ हम एकर पात्र चयन केलियै। किछु चीज जे कए बेर हमरा ओकर आलोचना हमरा झेलऽ पड़ैए जे हम कए बेर एहिमे कहलियै जे हम एकटा चीजके बहुत ध्यान रखलियै जे हमर ई किताबके पढ़ैवला पाठकके अछि। हम मार्केटिंगके आदमी छी तऽ मार्केटिंगमे टारगेट ग्रुप हमेशा डिफाइंड होइ छै, आओर हम मार्केटिंगके ओ टारगेट ग्रुप डिफाइन करैके हम पूरा प्रयास केलियै। हमरा ई क्लियर रहै जे एहन कोनो आदमी जे 21 सालसँ ऊपर छै, जे यूनिवर्सिटी कॉलेजके एजुकेशन कऽ चुकल छै, से ई किताबके ढङ्गसँ बुझि पेतै। ओहि हिसाबसँ एहिमे सबटा घटना सबके बनायल गेलै। जखन हमरा एकरा मार्केट करैके रहै तऽ मार्केट करैयोमे हम एकर टाइमिंगके बहुत ध्यान देलियै। तऽ किताबके राइटिंगके अन्दर 4टा चीज हमसब बहुत ज्यादा फोकस करै छियै। जखन देखियौ मार्केटिंगमे बात होइ छै तऽ मार्केटिंगमे हमसब 4 P's के बात करै छियै: product, price, place, promotion and place. किताबके अन्दर ई 4 P जे छै से तऽ रहिते छै, एकटा नया चीज आओर अबै छै जकरा हम कहै छियै 4 T। 4 T के मतलब भेलै टॉपिक, जेना एकर हमर किताबके टॉपिक छै छात्र राजनीति और राजनीति। टाइटल, टाइटलके मतलब भेलै जे अहाँके किताबके नाम भेल, जेना एकर जनता स्टोर छै। ट्रीटमेंट, तऽ ट्रीटमेंटमे अहाँ कोन तरीकासँ एकरा लिखलियै, एकेडमिक छै, मसाला छै, या बहुत ज्यादा साहित्यिक भाषाके अन्दर लिखलियै, या सामान्य जनके भाषामे छै। हम एकरा एकटा सरल भाषामे, जे भाषामे हमसब बात जे तरीकासँ करै छियै ताहि भाषामे एकरा लिखल गेलै हँ, तऽ हमर ओ ट्रीटमेंट रहै। आओर टाइमिंग, टाइमिंग बहुत इम्पोर्टेंट कए बेर किताबके लेल होइ छै, आओर जहन एहन विषयके किताब होइ। एहि किताबके हमर प्रयास रहै जे सितम्बर 2018 मे आबि जाय, लेकिन सितम्बरमे नहि आबि पेलै, किछु पब्लिकेशन हाउसके तरफसँ डिले भऽ गेलै ई किताब। सितम्बरमे हम एहि दुआरे एकरा आननाइ चाहै छलहुँ कियाकि ओहि समयमे राजस्थान विश्वविद्यालयके छात्र संघ चुनाव होइत रहै। फेर ओकरा हमसब डिले कऽ देलियै आओर एकरा हमसब प्लान केलियै दिसम्बरमे। दिसम्बरके समय रहै जखन राजस्थानके जे छै से चुनाव भऽ गेलै, तऽ हम एहिठाम राजस्थानके चुनावके साथ एहि किताबके मार्केटमे अनलियै। आओर बहुत सारी चीज जे कनेक्शन अहाँके होइ छै तऽ कंटेंट मार्केटिंगके हम बहुत ज्यादा फोकस केलियै। कएटा घटना जेना कृष्णा पूनिया आओर राज्यवर्धन सिंह राठौड़, ई दुनू गोटा सांसद के चुनाव बादमे ई सब लड़ल रहथि, ई दुनू गोटा आमने सामने छलथि। आब हिनका सबके आमने सामने होइके जे स्थिति छै से ई छै, राजपूत राजवर्धन सिंह राठौड़ राजपूत छथि, कृष्णा पूनिया जाट छथि। तऽ राजस्थानमे जाट और राजपूत दुनू कम्युनिटीके अंदर बहुत जबरदस्त बैर होइ छै। एकर जखन अखबारमे क्लिपिंग आयल रहै तऽ हम ओहि क्लिपिंगके उठा कऽ और अपन किताबके साथ कनेक्ट कऽ के किताबमे एक जगह जतऽ जाट राजपूतके झगड़ा देखायल गेलै हँ ओकरा हम कनेक्ट कऽ देलियै। एहि प्रकारसँ हम बहुत सारे इंसिडेंट सबके हम पिक कऽ कऽ के सोशल मीडिया पर शेयर केलियै जे काफी घुमलै और लोक सब धीरे धीरे हमरा मार्केटिंगे वला कहऽ लागल। तऽ रोज कहै जे आइ कोनो पोस्ट नहि रहै मार्केटिंगके बारेमे, केहन केहन बात भऽ रहल छै, आइ अहाँके तबियत तऽ नहि ठीक अछि, तेहन बात होइ छलै। लेकिन हम ओ मार्केटिंग खूब एकरा केलहुँ। मार्केटिंगके लऽ कऽ आब ओहिमे एकटा चीज आओर छै जकरा कि काफी हमरा हिन्दीमे हम ई समस्या देखलियै। लोक सबके बड़ा दिक्कत लगै छै जे भैया अहाँ केना एकरा लिख रहल छी, मार्केटिंग केना कऽ रहल छी, अहाँ सब मार्केटिंग नहि करऽके चाही। तऽ हिन्दीमे मार्केटिंगके बड़ा पाप बुझल जाइ छै, लेकिन हमरा लगैए जे मार्केटिंग केनाइ बेहद आवश्यक छै आइके तारीखमे, कियाकि अहाँ अगर मार्केटिंग नहि कऽ रहल छी तऽ अहाँ एकटा बहुत बढ़िआँ कंटेंटके अहाँ जनताके उपलब्ध नहि करा पाबि रहल छी। ताहि दुआरे मार्केटिंग केनाइ बहुत ज्यादा आवश्यक छै, ई हमर पॉइंट अछि। और किताबसँ जुड़ल हम दूटा बात आओर एहिमे कहनाइ चाहै छी, ओकर बाद हम एक बेर कमेंट सब देख लेबै जे ओहिमे अगर कोनो सवाल छै तऽ हम ओकरा पूछब। सबसँ पहिला जो हम किताबके नामके बारेमे अहाँके बात केनाइ चाहब, जकर नाम जनता स्टोर किया छै। जनता स्टोर नाम होइके पाछू दूटा कारण छै, एकटा कारण बहुत सरल छै, एकटा कनि गूढ़ छै। सरल कारण एकर ई छै जे राजस्थान यूनिवर्सिटीके सामने एकटा मार्केट छै जकर नाम छै जनता स्टोर, और ओहि मार्केटके अंदर लड़का सब जाके बैसै छै। अहाँके यूनिवर्सिटीमे कोनो गप सुनऽके तऽ सबटा चीज ओहिठाम होइ छै, तऽ एकटा अड्डा छै जाहिसँ लोक कनेक्ट कऽ पबै छै। और जनता स्टोर नामसँ अहाँके दुकान कएटा शहरमे भेट जायत, तऽ एकटा ओहो कनेक्शन भऽ जाइ छै। लेकिन एकटा गूढ़ अर्थ छै एकर। जनता स्टोर जे जयपुरमे छै से जनता स्टोर अक्षरमे जनता स्टोर नहि छियै, ओ बापूनगर मार्केट छियै, लेकिन ओकर नाम जनता स्टोर पड़ि गेलै कियाकि करीब 70 के दशकमे ओहिठाम कोनो एकटा दुकान खुजल रहै, पहिला दुकान खुजल रहै मार्केटमे जकर नाम रहै जनता स्टोर। ओ दुकान खुजलै और 1-1.5 साल चललाके बाद बंद भऽ गेलै। लेकिन लोकके आदत होइ छै ने, आब ओकरा जनता स्टोरे कहऽ लगलै, जनता स्टोर से ये ले आओ, जनता स्टोर से वो ले आओ, तो जनता स्टोर एहि जगहके नाम पड़ि गेलै। तऽ जनता स्टोर पर जनता स्टोर छैहे नहि, तऽ जे चीज नहि छै तकरा ओहिठाम देखायल जाइ छै। और सएह चीज जनतंत्रके अन्दर होइ छै जे जनतंत्रमे जे जनके गायब केने छै, तंत्र बचल छै, लेकिन ओकरा जनतंत्र कहल जाइ छै। तऽ ई एकटा थॉट प्रोसेसके साथ हमसब एहि कवरके, एकरा किताबके डिसाइड केने रही। एकर कवरके अगर अहाँ नजदीकसँ देखबै तऽ ई बर्नी एकटा बनायल गेलै हँ जाहिमे टॉफी चॉकलेट सब होइ छलै। तऽ ई बर्नी एहि दुआरे कि अहाँके दुकानमे एहन चीज भेटै छै। और अगर अहाँ नजदीकसँ देखबै तऽ जीप अहाँके देखायत और छात्र सब देखायत जे एकर अन्दर आबि रहल छै। तऽ ई देख के एकटा भ्रम करै छै जे ओ सब एकर अंदर आबि रहल छै या एकर बाहर जा रहल छै। जखन अहाँ देखबै तऽ अहाँके भ्रमके स्थिति उत्पन्न करत। और राजनीतिमे ई भ्रम हमेशा रहै छै जे ई अहाँ सब एकटा डब्बामे बंद भऽ रहल छी कि हमसब डब्बासँ बाहर निकलि रहल छी। तऽ इएह एकर किताबके जर्नी रहै। एहि बीचमे हम कमेंट सब देख लै छी। और किताब लिखैके पाछू एकटा बड़का प्रेरणा और रहै, ओहि प्रेरणाके हम जिक्र अपन किताबोमे केने छियै और से हम ओकर अहाँके चर्चा एक बेर जरूर करब। विकास विनीत जी कहि रहल छथि चूड़ा भुज्जा लऽ कऽ मचान पर गपक खेती सुनै रहौं, बहुत बढ़िआँ काज केलहुँ यौ। हम बिड़िया होइ छै ने, आइ हम ओ बनेलहुँ हँ। माँ हमरा हर बेर जखन घर जाइ छी तऽ हमरा माँ दऽ दैया तऽ हम ओ लऽ के रहौं, आइ हमर डिनरमे वएह बनतै। रूपक शरण जी धन्यवाद, एकदम पड़ोसी छथि हमर, फिल्म इंडस्ट्री से जुड़ल छथि रूपक शरण जी। और मैथिली गीत सेहो बड़ सुन्दर सारिका जी और दुनू गोटा गबै छथि। प्राणप्रिय जी नमस्ते। एंड विकास जी के रहल छथि, लेखक से इतर अहाँ एकटा कुशल प्रबंधक सेहो छी, मैथिल पोथी सब बाजार कोना विकसित हेतै ताहि संदर्भमे किछु कही। विकास जी, बाजार जे छै से एकटा एकटा बहुत इंटरेस्टिंग चीज जे एखन हम देख रहल छियै, अपन भाषाके लऽ कऽ लोकके बहुत इंटरेस्ट आबऽ लगलै। हालांकि मैथिलीमे एखनो हमरा कनिक कम देखाइए, लेकिन छै कएटा एखन लोक एहिमे जुड़लथि हँ अपना संग। आइ जिनकासँ हम सम्पर्कमे छी ओ सब मैथिली बुझै छथिन लेकिन बजै नहि छथिन, लेकिन ओ सब बजैके प्रयास कऽ रहल छथिन। तऽ कोनो भाषाके साथ सबसँ पहिला जे आओर जरूरी चीज छै ओ ई छै जे अहाँ अपन भाषाके कतेक बढ़िआँसँ जनै छियै आओर भाषाके अहाँ पढ़ि सकै छी या लिखि सकै छी कि नहि। मैथिल लिपि तऽ आइकाल्हि केओ नहि पढ़ि, बहुत कम लोक छथि जे पढ़ि सकै छथि, लेकिन देवनागरियोमे अगर मैथिलीके लिखल जाय तऽ ओकरा पढ़ैवला लोकसभ बहुत कम देखाइ छथि। ई समस्या अहाँ हिन्दियोमे देखबै, हिन्दियोके जे पाठक वर्ग बीचमे कम भेल रहै कियाकि हमसभ हिन्दी नहि पढ़ा रहल रहियै। तऽ इएह मैथिलीके जे छै से जखन पढ़ेनाइ शुरू कयल जेतै तऽ बाजार अहाँके बननाइ शुरू भऽ जेतै। बाजार तखने बनतै जखन ओकर ग्राहक छै, बिना ग्राहकके कोनो बाजार नहि बनि सकै छै। हमर एकटा मित्र छथि पंकज पराशर जी, अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटीमे पढ़बै छथिन हिन्दी विभागमे। हुनकर एखन हम पहिला किताब हम हुनकर हमरा भेटल रहए मैथिलीके, ओतऽसँ हमरा इंटरेस्ट आयल तऽ आब हम मैथिलीके ओतऽसँ पढ़नाइ शुरू केलहुँ हेँ। तऽ ई जे छै से कतहु ने कतहु घरमे बच्चा सबके एखन हम देखै छियै प्रायः मैथिलीमे जे छै से बच्चा सबके अंग्रेजीमे या हिन्दीमे ज्यादा बात भऽ रहल छै। हम आओर हमर पत्नी ई चीज बड़ा कोशिश केलहुँ जे हमर जे बेटा छथि से मैथिलीमे बाजथि। एखन ओ 11 सालके छै लेकिन ओ मैथिलीमे बजै छै, हालाँकि ओ कोशिश बहुत करै छै जे हम हिन्दीमे बोलेंगे, हिन्दीमे बात करिए, लेकिन ई एज अ पेरेंट हमरा लगैए ई हमर ड्यूटी अछि जे हम ओकरा अपन भाषाके तरफ लऽ जाइ। हिन्दीमे बोलेंगे, हिन्दीमे बोलेंगे, जब अंग्रेजी बोलना है अंग्रेजी भी बोलेंगे, लेकिन जखन मैथिली बाजक छै तहन ओकरा मैथिली बजबाक चाही। तऽ हम अपन बच्चाके मैथिली बजबैके प्रयास हम पूरा तरहसँ केलियै हँ आओर ओ मैथिली बजैए। तऽ जे बच्चा जखन मैथिली बजनाइ शुरू करतै ओ अपने आप मैथिलीके एकटा ग्राहक बनि जेतै, ओ कनेक्शन अपन कल्चरके साथ भेनाइ शुरू भऽ जेतै। दोसर एकटा हमरा अपना मैथिली मचानके ग्रुपके काज सेहो बहुत बढ़िआँ लगैए। जेना हमसब बाहर रहि गेलहुँ बहुत सालसँ तऽ कल्चर जे छै से ताहिसँ कनेक्ट कनिक हमरा सबके कम भऽ गेलै। माता पिता एखन तक हमरा सबके बहुत चीज सब ओहिना करै छथिन जेना अपना गाममे होइ छै, तऽ ओहने चीज सब ओ कल्चरसँ कनेक्ट केनाइ जे मिथिलामे नहि रहैवला लोक छै से कनेक्शन जखन भेनाइ शुरू हेतै तऽ अहाँके मार्केट अपने आप ओहिठामसँ बढ़तै। जी विकास जी कहि रहल छथि जूनमे किताब पढ़ैके टारगेट अछि, बहुत बढ़िआँ, हमरा बहुत खुशी हैत। नमस्कार वंदना जी। विकास जी के उपन्यास का नाम नीक लग रहा है। और देवेंद्र जी कह रहे बहुत नीक, अपन लोग के नेटवर्क मार्केटिंग का प्रति जागरूक कैल जाए। सर नेटवर्क मार्केटिंग में हम नहीं छी इन्वॉल्व, ताहि दुआरे हम ओहिमे तऽ नहीं कहब। आदित्य जी पूछ रहा था किताबक नाम कोना पढ़ल, तऽ से हम बता देलहुँ हँ। अगर केओ और कोनो अहाँके क्वेश्चन छै। हाँ पांडे जी धन्यवाद। नमस्ते गीता जी। गीता जी से हम आब जखन भेंट करै छियै ने तऽ हम मैथिलीमे हिनकासँ बात करै छियै, ओ बड़ा नीक लगै छै जखन अपना दिसका लोक भेटै छथि जी। तऽ ई हमरा रहै एहिमे। और लिखैके जे बात छै से लिखैके बात हमर परिवारसँ जुड़ल छै कनि। हमर परिवार पूरा शिक्षा जगतसँ जुड़ल रहलथि हँ हमेशा। हमर दादाजी जे छथि सेहो टीचर रहथि, हमर पिताजी संस्कृतके प्रोफेसर रहला और वाइस चांसलर छलखिन सोमनाथ संस्कृत यूनिवर्सिटी गुजरातमे। और एखन केंद्रीय संस्कृत विद्यापीठ छै जे आब सेंट्रल संस्कृत यूनिवर्सिटी बनि गेलै हँ एहि सालसँ, तऽ ओहिमे डायरेक्टरके पोस्ट पर छथि। तऽ हमर पिताजीके बहुत सारे किताब छनि जे ओ एकेडमिक किताब छनि, कहानी तऽ ओ नहि लिखलखिन हँ कोनो, लेकिन एकेडमिक किताब हुनकर बहुत छनि। तऽ हम जखन छोट रही, करीब 8thमे रही, तऽ हमर दादी जखन मैया हमसब कहै छियै, तऽ मैया जखन रहथिन तऽ ओ पप्पाके पहिला किताब जखन एलै तऽ ओ पढ़ऽ नहि अबै छनि मैयाके। तऽ पप्पा अपन किताबके नाम जे छै से अपन दादीके नामे पर लिखने रहथिन, ओकरा चंद्रकला व्याख्या के नाम देने रहथिन। तऽ दादी हमर ओ किताब पर ने हाथ फेरैत बैसल रहथिन, तऽ हम पुछलियै जे की छियै, की लगैए, तऽ हुनका बड़ा खुशी रहनि जे हमर बेटा किताब लिखलक हँ। तऽ दादीके हम कहै छथिन जे हौ तू लिखबहक ने तऽ हमरा औरो नीक लागत, कियाकि तोहर बाप जे छह से तऽ हमर मूल छियह, तू हमर सूद छियह, तऽ सूद जे छै तकरासँ बहुत प्रेम होइ छै, तऽ हम कहियो तू लिखबहक तऽ बहुत नीक लागत। तऽ हम तखन दादी कहलियै हम लिख देबै, लेकिन हमरा लिखै पढ़ैके कोनो इंटरेस्ट रहबे नहि करए। तऽ बादमे खैर ओ इंटरेस्ट जखन डेवलप भेनाइ शुरू भेल तऽ जहिया तक किताब एलै दादी तऽ रहलखिन नहि, दादी हमर 12th के बादे हुनकर डेथ भऽ गेल रहनि, लेकिन जतऽ छथिन शायद ओ देखने हेथिन तऽ हुनका नीक लागल हेतनि। तऽ ई हमर किताबके बारेमे रहए चर्चा और हमर किताबके जर्नी। यदि अहाँके कोनो और सवाल हुए तऽ हम ओहिपर बात कऽ सकै छी। किरण जी पूछ रहल छथि हमर दादाजीके नाम की अछि, तऽ हमर दादाजीके नाम उमेश चंद्र चौधरी छलनि आओर हमर पिताजी डॉक्टर अर्कनाथ चौधरी छथि, एखन जयपुरमे बेस्ड छथि ओहो। और जी कोनो और यदि अपने सबके सवाल अछि तऽ हम ओहिपर बात कऽ सकै छी। अगिला किताबके जाबे तक अगर सवाल नहि अबै छै तबे हम कोनो अगिला किताबके बात कऽ सकै छी। तऽ अगिला जे हम किताब एखन काज कऽ रहल छी ओहो राजनीति पर आधारित छै और एहि बेर जे छै से छात्र नहि, एहि बेर स्टेटके राजनीतिके पूरा बात भऽ रहल छै। एकटा राजस्थानमे मेवात एरिया छै, तऽ मेवात एरियामे अहाँ राजस्थान और हरियाणा दुनूके मिक्सचर छै, दुनूमे ओ एरिया पूरा पड़ै छै। और मेवातके एखन चर्चा अहाँ सब बहुत सुनने हेबै, गायके लऽ कऽ ओहिठाम जे घटना सब भेलै बीचमे 2016-17मे। एकर अलावा मेवातके बहुत सारे और चीज छै जे एतऽ हथियारके अवैध बिजनेस बहुत होइ छै। हथियारके बिजनेसके अलावा अहाँ ओहिठाम नकली सोनाके ईंट बेचैके बिजनेस होइ छै। अहाँके सोनाके ईंट देखायत और ग्रामीण टाइपके लोक सब जे ओकरा सबके कतहु खुदाइमे भेट गेलै हँ तेहन गप अहाँके करत और ओकरा ओ घिस के अहाँ देखबै अहाँके लागत एकदम असली अछि और ओ अहाँसँ पैसा ठकि कऽ लऽ जायत। एकटा और इंटरेस्टिंग घटना ओहिठाम होइ छै गाड़ी लूटके। गाड़ी लूट ओ की करत, गाड़ी लेत OLX पर ओ सब डालत और अहाँ जखन ओकरा किनै लए जेबै कैश लऽ कऽ सबटा तऽ अहाँके कैश छीन कऽ भगा देत। तऽ ई मेवात जे छै से एहि सब चीजके अन्दर बहुत ज्यादा बदनाम एरिया छै। तऽ मेवातके ओ पूरा एरियाके पॉलिटिक्स केना होइ छै और केना पॉलिटिशियन सब ओकरा कवर करै छै, एहि घटनाके लैत हम ओहि किताबके अन्दर आगू हम जिक्र कऽ रहल छियै। तऽ चूँकि मार्केटिंगवला आदमी छी तऽ हमरा लागल जे जनता स्टोरके पॉपुलैरिटीके भुनायल जाय, तऽ हम जनता स्टोरके एकटा कैरेक्टर राघवेंद्र शर्मा जे किताबमे छात्र नेता छै, तऽ राघवेंद्र शर्माके हम अगिला किताबमे मंत्री बना देलियै हँ। तऽ राघवेंद्र शर्मा ओहि कहानीके लऽ कऽ जा रहल छै और एहि बेर जाहिमे सी एम के कैरेक्टर छै ओहिमे अहाँके वसुंधरा और दिया कुमारी दुनू नजर एती। भवानी जी किताब जे छै से ई किताब केना उपलब्ध हेतै से पूछि रहल छथिन। भवानी जी किताब अमेजन और फ्लिपकार्ट दुनू पर उपलब्ध छै, तऽ अहाँ ऑनलाइन एकरा मंगवा सकै छी और ऑनलाइन आइ काल्हि कॉन्टैक्टलेस छै तऽ से छै। एकर अलावा अगर अहाँ किंडल यूज करै छी तऽ किताब किंडल वर्जनमे सेहो छै, ई बुक पर छै। और अगर अहाँ सुनै छियै, कहानी सुननाइ पसन्द करै छी तऽ स्टोरी टेल पर ऑडियो बुकके रूपमे ई किताब सेहो आबि चुकल छै। और एखन जल्द ही हम एकटा प्रोडक्शन हाउससँ बातचीतमे चलि रहल छी, तऽ भऽ सकै छै कि अहाँके अगर एग्रीमेंटके सबटा टर्म ठीक बैसि गेलै तऽ जल्दी हम अहाँके वेब सीरीजके खुशखबरी सेहो एहि किताबके ऊपर सुनायब। जी तऽ हमरा दिससँ एखन एतबे बातचीत छलै और हमरा लग कोनो और एखन एहिमे जिक्र करैके नहि अछि। अगिला किताब जखन एतै तहन हमरा लगैए हम और शायद ओहि बारेमे बात कऽ पायब। हमर लेखकी जर्नी जे छै से कनिक और हमर यात्रा बढ़ि चुकल हैत ओहि समय तक, तऽ हम ओकर बारेमे बात कऽ सकै छी। किरण जी कहि रहल छथि हमरा बुझाइए ओहि पुस्तकके बारेमे सुनने छी, एक बेर फेर कहू पुस्तकके नाम। पुस्तक हमर पिताजी जे केने छथिन से तऽ अहाँके रघु सिद्धांत कौमुदी और ओकर व्याख्या बहुत सारे छै। रघु सिद्धांत कौमुदी पर काज केने छथिन, तकर बाद तर्क संग्रह पर काज केने छथिन, ओ काफी सारे छै ओहिमे। ओ चंद्रकला व्याख्या ओकर नाम ओ देने रहथिन दादीके नामसँ। रूपक जी के रहल छथि एकरा जे छै से जनता स्टोर मैथिलीमे हेबाक चाही, ई हमरा अपनो इच्छा अछि रूपक भाई कि एकरा जे छै से मैथिलीमे एकरा कयल जाय, लेकिन मैथिलीमे लिखनाइ हमरा जे छै से कए बेर ओ देवनागरीके इस्तेमाल करैत, कियाकि जे फोनेटिक हमरा सबके छै जे डायरेक्ट छै ताहि डायरेक्टके हम ध्यानमे रखैत हमरा कए बेर दिक्कत लगैए। तऽ लेकिन हमरा इच्छा जरूर अछि केओ अगर हमरा आओर केओ एक्सपर्ट भेटत जे हमरा एहिमे मदद करत तऽ हम एकरा जरूर केनाइ चाहब। रूपा सिंह जी नमस्ते, हमहूँ मिथिलाके पूत छी बिल्कुल और मधुबनी जिलासँ छी। सविता जी ई विचार अहाँके सविता जी कहि रहल छथि जे हम गामक राजनीतिक परिदृश्यके केन्द्रमे राखि कऽ किछु लिख सकै छी। ई हमरा जे छै से कए बेर हमरा दिमागमे आयल, कियाकि ओहिठाम जे छै से हमरा जेना बिहार जातिगत आधार पर बदनाम बहुत ज्यादा छै, लेकिन हम अपन गामके राजनीतिके काफी अलग तरीकासँ देखलियै। हमरा गाममे जेना अपना सब दिस छै ब्राह्मण या धानुक सब भेल, मंडल सब भेल, तऽ एकटा ओ हम ओ अछूत बला सिस्टम हमरा गाममे नहि देखलियै, तऽ ओ चीजके हम नहि देखलियै। एकटा डिफरेंस तऽ रहै छै जो सब आयल नीचा बैस गेल, लेकिन ओ तमाकू खाइत कालमे ककरो फर्क नहि छै, तमाकू चुना कऽ वएह जे छै से मंडलके हाथोसँ लोक खा लेतै, तऽ से सब कोनो दिक्कत नहि देखाइ छै। लेकिन हमरा गाममे हम राजनीतिमे देखने रहियै जाहि साल राजीव गांधी मरल रहथि, पहिला बेर हमरा गाँवमे जे हम एकटा डिफरेंस एलै से डिफरेंस रहै जे चुनावके समय एकरा कब्जा जे कयल जाइ छै, बूथ कैप्चरिंग होइ छै। एकटा कोनो यादव रहै, ओ बम फोड़ि देलकै एकटा ब्राह्मणके घर पर और बूथ कैप्चरिंग सेहो कोशिश भेलै। तऽ एहिके लऽ कऽ हमरा लागल जे बहुत टेंशन क्रिएट भऽ जेतै। लेकिन ओहि गाममे एकटा यादव हमरा सबके गाममे डॉक्टर सेहो छथि, हुनका सब गोअरबा डॉक्टर सेहो कहै छै, आब ओ कास्टमे एड भऽ जाइ छै। लेकिन ओ डॉक्टर छथि तऽ ओ यादव छथि, ओ तऽ नहि देखै छथिन जे अहाँ कोन जातिके छी की छी। हमर गाँवके लोक ओहि समय ओहि घटनाके बाद काफी मैच्योरिटीसँ ओकरा हैंडल कयल गेलै आओर ओ जे झगड़ा हेबाक चाही से झगड़ा नहि हुअ देलकै। तऽ ई एकटा बहुत इंटरेस्टिंग चीज हमरा लागल जे गामक पॉलिटिक्समे कए बेर ओ कास्ट केना काज करै छै, केना लोकसभ आपसमे मिलि कऽ रहि सकै छै एक परिवारके तरह। तऽ सम्भवतः कहियो हम ओकर बारेमे बात कऽ सकै छी, लेकिन जरूर हम कोशिश करब। हम एखन हमरा लगैए जे ओकर बारेमे एखन गाँवके राजनीतिक बारेमे हमरा आओर जानैके जरूरत अछि। हमर नॉलेज एखन ओहि हिसाबसँ बहुत कम अछि गामक राजनीतिके, तऽ शायद किछु समय गाँव जाके रही तकर बाद हम एकरा सीख सकै छी। रूपक भाई एकरा मदद कऽ रहल करता हमरा तऽ बहुते बढ़िआँ। तऽ गाँवके डायनेमिक्स अहाँ सही कहलियै सभटा जे चेंज भऽ रहल छै, लेकिन हमरा एखन ओहिके लेल हमरा किछु समय ओतऽ रहऽ पड़त आओर ओकरा सीखऽ पड़त, कियाकि बिना हम सुने सुनायल पर हम नहि लिखै छी। हम कोशिश करै छियै जे काफी जितना ज़्यादा भऽ सकै ओहि जगहके हम जी कऽ अपना तरीकासँ देखियै आओर तहन ओकरा लिखियै। तऽ गाँवके हम ओ केनाके बादे करब। जी किरण जी, हँ सम्भव छै। संस्कृतके काफी लोक जे छै से सब कनेक्टेड छथि आओर पिताजीसँ परिचय बहुत लोकके छनि, तऽ काफी जगह जाइत रहै छथिन। कौशल कौशल झा छथि, ननौरसँ छथि आओर हमर रिलेटिव छथि। पूछ रहे थे किताब लिखे से लऽ के और मार्केटिंग तक के अनुभव में मुख्य दूटा एक दूटा चुनौती। किताब लिखैत कालके सबसँ पैघ जे हमरा समस्या रहै, हमरा हर बेर ई फील होइ छलै जे हम लिख रहल छियै से सही लिखल गेलै हँ कि नहि लिखल गेलै। हमरा कॉन्फिडेंस नहि आबि रहल रहै। कए बेर हमरा लगै छलै जे ई कचरा नहि भऽ जाय, एहन नहि होइ जे हम अपना मोनसँ किछु लिख देलियै आओर ओ कचरा बनि जाय। तऽ ओ हमरा लिखैत कालमे ओ एकटा बड़का संकट रहै। आओर दोसर कि केना कहानी जे छै से केना कनेक्ट करतै, तो कहानीके कनेक्ट करै दुआरे ई किताबके 7म ड्राफ्ट छियै जे अहाँ लग आयल हँ, सामने आयल हँ। आओर 7मो ड्राफ्टमे हम कही तऽ एकर जे पहिला चैप्टर छै से पहिला चैप्टर ओरिजिनली रहबे नहि करै। ई किताब जखन छपै लए जाइके तैयारीमे रहै ताहि समयमे हम सत्यानंद निरुपम जी के रोकलियनि जे रुकिए, मेरे पास एक नया आइडिया है, मैं आपको एक नया चैप्टर भेजता हूँ। तहन हम हुनका एकटा आओर चैप्टर भेजलियै, दुनू चैप्टरके चेक कयल गेलै। तऽ ओ कंटिन्यूसली हमरा दिमागमे राइटिंगके टाइममे ई रहै जे नहि ई चेंज भऽ सकै छै, ई चेंज भऽ सकै छै, बहुत समय तक चलैत रहल। आओर दोसर जे अहाँ मार्केटिंगके कहलहुँ, मार्केटिंगमे हमरा जे बहुत दिक्कत देखायल, जेना हमर प्रकाशक बड़का प्रकाशक छथि, लेकिन हुनका लग एहन बहुत सारे लोक छथि, तऽ ओ कए बेर जे एक्टिव हम जते एक्टिव छी किताबके मार्केट करैमे, हमरा सेम तरहके रिस्पॉन्स लगैए प्रकाशक ओहि तरीकासँ नहि करै छै। तऽ ओ एकटा दिक्कत जे छै से कए बेर भऽ जाइ छै। राहुल जी के डॉक्टर मुनेश्वर यादव, बिल्कुल बिल्कुल, और जीवछ यादव जे ओहिठाम बम बड़ा विस्फोट भेल रहै, बिल्कुल ठीक अहाँ कहि रहल छी। तऽ हमरा मार्केटिंगमे एकटा ई हमरा संकट कए बेर रहल जे जाहि तरीकासँ हम पुश कऽ रहल छियै ओहि तरीकासँ प्रकाशक सब पुश नहि करै छै, तऽ ई एकटा कतहु ने कतहु गड़बड़ा जाइ छै। लेकिन हम अपना दिससँ जे छै से हम खूब केलियै। हमरो कए बेर जेना हिन्दीके लोक सब कहै छलै मार्केटिंग नहीं करना चाहिए, तऽ हमरा कए बेर अपनो मनमे लागै जे हम कऽ के गलत तऽ नहि कऽ रहल छी। तऽ हम कहलियै छोड़ू सबके, हम जे छी हम वएह रहब, हम अपने आपके किया चेंज करी, what लोक सब की सोचि रहल छै। तऽ इएह दूटा हमर एहिमे रहै चैलेंज। तऽ राहुल चौधरी जी हमर गाँवसँ छथि आओर ई जे दूटा नाम जे हम कहैत रही जे बम फेंके वाला घटना भेल, जीवछ यादव रहथि आओर डॉक्टर मुनेश्वर यादव, जिनका ओ गुअरबा डॉक्टर सेहो लोक सब कहै छलै। तऽ आब शायद ओ नहि रहलखिन हँ जे हमरा पता अछि। जी सविता जी, अनुभव जन्य आधार ज़्यादा बढ़िआँ हेतै, तऽ कोशिश करबै जे हम गाँवमे रहिके तहन हम किछु बारेमे बात करी। तऽ यदि कोनो आओर सवाल होइ तऽ कहल जाय। आओर हमरा बहुत नीक लागल एखन आइ बहुत समयके बाद हम कोनो लाइव जे छै से पहिला बेर, बहुत समय बाद नहि, लाइव तऽ हम पहिला बेर कऽ रहल छी जे हम मैथिलीमे बात कऽ रहल छी आओर सब मैथिल लोक छथि आओर हुनका संग जे छै से बात ई भऽ रहल छै। नहि रूपक भाई, ई तऽ नहि कहब जे हमर प्रकाशक पूरी तरहसँ फुस छथि, कियाकि हमर प्रकाशक बहुत मेहनत सेहो केलखिन एहि किताबके ऊपर। लेकिन एकटा प्रकाशक भेलाके नाते हमरो पता है जे एक टाइमके बाद प्रकाशकके दोसर राइटर सब प्रेशर करऽ लगै छै जे उसकी किताब पे इतना काम क्यों कर रहे हैं। ई कए बेर भऽ जाइ छै, लेकिन ठीक छै। कए जगह जेना एखन किताब प्राइम पर बीचमे कए बेर हटि गेलै ई किताबके। हम अहाँके एकटा अच्छा एहि चीजसँ हमरा एकटा बहुत इंटरेस्टिंग इंसिडेंट आओर ध्यान आयल, से हम ऐड जरूर केनाइ चाहब एहिठाम। दैनिक जागरणके बेस्ट सेलर लिस्ट जे अबै छै तऽ ओहि लिस्टके ऊपर बहुत सारे कए बेर चर्चा होइ छै जे एके तरह किया अबै छै। आब अहाँ सबके हम ई बताबी जे अमेजनसँ जतेक किताब बिकाइ छै हर डेटा नील्सन लग नहि जाइ छै। ई डेटा जे छै से किछु सप्लायर्स केवल दै छै नील्सन आओर जागरणके, ओहिके आधार पर ओ तय होइ छै। शुरुआतमे जखन हमर किताब ओहि लिस्टमे रहै तऽ हमर जे छै से एकटा जाहि सप्लायरके थ्रू भऽ रहल रहै ओ सप्लायर डेटा दैत रहै। एहि सप्लायरके साथ की भेलै, किछु अमेजन सबके खटपट भेलै, तऽ ओ सप्लायर जे छै से हमर किताब या ओ राजकमलसँ कोनो किताब लेनाइ बीचमे बन्द कऽ देलकै, हमर किताब लिस्टसँ बाहर भऽ गेल। तऽ हम अपन प्रकाशकके काफी पुश केलियै जे एकरा वापस अहाँ कोनो एहन डिस्ट्रीब्यूटरके दऽ दियौ जे डिस्ट्रीब्यूटर एकरा वापस डेटा दैवला डिस्ट्रीब्यूटर होइ, ताकि जे कोनो ने कोनो तरीकासँ किताब वापस लिस्टमे अबै। तऽ ओ एकटा हमरा लागल जो कमी छलै, लेकिन कोनो बात नहि। हँ उज्जवल भाई, कतेको सुइया तऽ नहि, एक दू बेर नेने हैब, कियाकि हम गाँवमे कम रहलहुँ। डॉक्टर हर्षवर्धन चौधरी हमर छोट भाई छथि, दिल्लीमे पढ़बै छथिन, हमर छोटका चाचाके पुत्र छथि। तऽ राजनीतिसँ इतर अगर हम कोनो विषय पर लिखनाइ चाहबै तऽ ओ की भऽ सकै छै? हर्ष, एखन हमरा जे छै से 3टा विषय हमरा दिमागमे अछि। राजनीतिके तऽ एकटा भइए गेलै, एकटा जे छै से प्रेम कहानी और परिवारसँ सम्बन्धित एकटा हम किताब हमरा दिमागमे एखन आओर अछि, से हम लिखबै। से हमर तेसर किताबके हमर प्लान अछि, ओ काज एखन ओहिपर चलि रहल छै साथ साथ। और चौथा जे छै से कॉर्पोरेटके ऊपर सेहो, कॉर्पोरेटके ऊपर कई तरीकासँ और मीडिया इंडस्ट्री दुनूमे हम काज केने छी। तऽ और हम मार्केटिंग साइडसँ काज केने छी, एडिटोरियलके साथ सेहो हम काज करै छलहुँ, तऽ एकटा बहुत इंटरेस्टिंग हमरा लग ओकर इनसाइट सेहो अछि। तऽ हम कॉर्पोरेटके मीडिया इंडस्ट्रीके साथ और कई तरीकासँ कएटा ओहिठाम गणित होइ छै से हम लिखनाइ चाहबै। तखन हमरा दिमागमे 2-3टा विषय अछि। तऽ राजनीति एगो किताब राजनीति रहतै, ओकर बाद बड़ा प्रेम कहानी रहतै, और तकर बाद जे छै से एकटा हम कॉर्पोरेटके ऊपर काज केनाइ चाहि रहल छी। और मनोज कक्का सेहो आबि गेल रहथि हँ। रूपक भाई कहि रहल छथि जे किताब हिट छै, अहाँ पढ़लहुँ नहि एखन तक, तऽ हमरा ओहि बातके नाराजगी अछि। तऽ अहाँ पढ़ब तकर बाद किताब हिट हेतै। जी, तऽ अपने सबके बहुत धन्यवाद। नमस्ते आराधना जी। तऽ अपने सबके बहुत धन्यवाद, अहाँ सब सुनलहुँ और समय देलहुँ हमरा। और सविता जीके बहुत धन्यवाद। मैथिली मचान जे छै से जते अहाँ सब मैथिली लोकके चिन्है छियै, जोड़ियौ ग्रुपसँ, जे बीचमे एकटा सवाल आयल रहै जे मैथिलीके मार्केटिंग केना कयल जाय, तऽ लोकके जोड़ियौ ग्रुपके साथ और एकर बारेमे और चर्चा कयल जाय, ज़्यादासँ ज़्यादा लोक बात करै, मैथिलीमे आबिके बात करी। जेना बंगाली सबके जखनो देखै छियै दूटा बंगाली भेंट करै छै तऽ ओ हमेशा बंगालीमे बात करै छै, तऽ हमहूँ सब जे छै से ओही तरीकासँ अगर मैथिलीमे बात केनाइ शुरू करी तऽ कते नीक रहतै। किया हमसब हमेशा जे छै से भेटते देरी जे हाँ सर कैसे हैं, वो क्यों हम बात करें। हमर एखन रिसेंट 2-3टा हमरा मित्र और बड़ा मैथिली मैथिल मित्र छथि, तऽ हमसब जखन बात करै छी हमसब मैथिलीमे बात करै छी। मंजीत ठाकुर जी छथि, कहानी लिखै छथि, इंडिया टुडेमे छथि, तऽ हुनकासँ जखनो बात होइए मैथिलीमे बात होइए। तऽ मैथिलीके अन्दरे बात कयल जाय और से एकटा शानदार चीज रहतै। तऽ किताबके हम नाम एक बेर फेर बतबै छी। किताबके नाम छै जनता स्टोर, राजकमल राधाकृष्ण प्रकाशन जे राजकमलके डिवीजन छै ओहिसँ किताब छपल छै। अमेजॉन फ्लिपकार्ट दुनू पर उपलब्ध छै। दाम छै 199। और पढ़ियौ अहाँ सब, अहाँ सबके जेहन लागे हमरा बतायब फीडबैकमे। और अगर एहि लाइवके खत्म भेलाके बादो यदि अहाँके कोनो सवाल अछि तऽ अहाँ कमेंटमे डालि देबै, हम एकरा 1 से 2 दिनके अन्दरमे हम चेक कऽ कऽ कमेंटके और ओकर अहाँके जवाब दैके जरूर कोशिश करब। कएटा एरियामे अगर अहाँ किताब लिखनाइ चाहै छी तऽ पहिला किताब लिखैके साथ जे चैलेंज होइ छै, अगर ओकर बारेमे अहाँके कखनो किछु जानकारी चाही, प्रकाशकके केना अप्रोच करी ओकर जानकारी चाही, या अहाँ जाननाइ चाहै छी जे मार्केटिंगमे की सब कयल जा सकै छै, तऽ ई किछु एरिया जे छै से आब हम एक्सपर्ट भऽ गेल छी। तऽ हम एहि विषय पर अहाँके यदि अहाँके किछु जानबाक हुए तऽ हम जरूर अहाँके बता सकब। तऽ धन्यवाद अपने सबके और फिर भेंट हेतै मैथिली मचान पर। Thank you.